गाड़ी तऽ बड्ड नीक छै। लगै छै गाड़ी मालिक तऽ खै अमीर छै काफी। गाड़ी तऽ बड्ड चुआइ छै। आह, गे कतऽ रहै छी गे? अरे गाड़ी में से। हे यौ, ई गाड़ी तऽ बड्ड नीक छै यौ। हाँ तऽ नीक छै तऽ की भेलै? अहाँके गाड़ी छी? हाँ हमार गाड़ी छै, हमर घरो हमरे छी। गाड़ी पर से हाथ हटा। यौ अहाँके शादी भऽ गेल अछि? ऐसे तोरा कोन मतलब छौ? यौ हाँ अहाँ ए गाड़ी पर से हाथ हटा। हे सुनू ने, कहै छी अहाँ जे छै से एने केने आउ ने। कथी ला झगड़ा फिरे ले जाइ छै गे? केने सुनू ने, अहाँ केने आउ तोरा ने। जोर से झगड़ा लगल छै। यौ एने सुनू ने, एक एक मिनट सुनू ने। कौन है बताय सा? हमरा से बियाह करू ने। बियाह करू? हाँ। एने धुथरी लड़की से बियाह करबे क्या? पीएचडी पास कमती में बीए पास तेन लड़की से करबे बियाह करने के सस्ता में जे बियाह गया। यौ गाड़ी तऽ बड़ नीक छै। सुनू ने, कहै छी। हाँ। हे यौ, यौ हमरा से अहाँ बियाह कऽ लिअ। हे गे एते टाका भए गेली आ बियाहो नहि भेल छौ? नहि यौ, हम खोजै छलियै आ देखै छियै एते सुन्दर गाड़ी यऽ, एते सुन्दर बंगला घर हमरा आइ तक नहि मिलै छलै। हम वएह खोजै छलहुँ, अहाँ हमरा बड्ड नीक लागै छी। रास्ता बाट खोजना पड़ै छै लड़का का। नहि यौ, अहाँ हमरा नीक लागै छी, अहाँ हमरा से बियाह कऽ लिअ ने। बियाह नहि करबो गे, पैसा देबी? यौ हम अहाँके घर जायब तऽ पैसा की धन दौलत पैसा दोकान सारे चीज हम अहाँके बिजनेस आगे बढ़ा देब। तू लक्ष्मी महारानी छी से? हाँ हम बहुत लक्ष्मी छियै, देखै छियै ने हम लक्ष्मी छियै। देखै छु कि खूब। हाँ। देखै छु। हाँ। ई आंगा छु कि भैंस गे? जे अहाँ कहबै ने सएह चीज छियै। करबे करबी? हाँ हमें बियाह अच्छा करब। ले चल, बादो में झगड़ा पे। चलू सुन ना, हमें लऽ कऽ चलै छी, हमरा सामने में अहाँ केना लऽ कऽ अरे चलै? सुन ना। हाँ कहू। हमरा घर चल। हाँ। मैं हमर पसंद करतो तब हम पसंद करबो। ओ my पसंद कर? हाँ। ठीक छै, हमरा अहाँ जे कहै छी, लेकिन चलू हम बियाह ले करब। चल, वाह चल मैं आ गए, मैं आ हमर मैं जे छो पसंद कर लेते तो हम कही। कथी कहै छी बौआ रे? बाड़ी मे छलियै हँ। तू जे कहै छलियै हम पुतोह करे पुतोह, देखी ने रोडे पर सब पुतोह भेट गेलै कते सुन्दर। प्रणाम मामा। आइ पैर छू के करी ना। पैर छुपा। कोनो आ भेलै भेलै बियाह भेलै है ना, प्रणाम। मैं आ गए, गुलुन ठुलुन केहन मुँह छै। कतऽ भेटलो तोरा रे? हम झड़ा फिर जाइ छलियो। हाँ। हम अपना गाड़ी के छुबै छलै। ई? हाँ। अनपढ़ तोरा जे कतौ भेट जाइ छौ किछो कए लै छी, हमरा ई बात सब नहि पसन्द भेलो। की छोट छियै, देखी तऽ केहन पेंट पिन्हने छै, केहन अथी लगेने छै। एकदम दाइलो देखै छौ तऽ हमरा एकदम फीज उड़ै। ठोर कते लाल छै माय गे। एना जे अनपढ़ जे कोनो ठिना कए लै छी आ ले आनै छी। पढ़ल छी? हाँ पढ़ल छी। कते? बी ए पास। बी ए पास। तऽ तू अपने जेना मन छौ तेना करै छी, देख लेबही कए ले, दूटा लोगो देखै छै, पसन्द होइ छै तब ने करै छै। आ ई ले आनलही, लोक माय की पढ़ कहतौ? माय पढ़ल छी अहाँ? हाँ पढ़ल छी। अगर कम हेतै तऽ हम पढ़ा देबै। हाँ पढ़ा देबही तू? नहि, हम पढ़बै तोढ़बै छी। अहाँ पढ़ल छियै ने? हाँ हम पढ़ल छी ने माय गे। तऽ मुल्का पढ़ल छै। मुल्का पढ़ल छी। आ कमी है तऽ हम पढ़ा देब। हेतै। भेलो पसन्द? नहि, हमरा पसन्द नहि भेलो। किछो उठा कऽ लए आनलियै। बताओ एहन जींस पैंट वाली उसको क्या कहना छो रख। तोरा झड़ो फिरा जाइ छी तऽ तोरा भेट जाइ छौ ओना। भेट जाइ छै। उठेने चलि आबै छी। मायके नहि जो पसन्द, चल छोड़ि दे, नहि करबै, नहि राखबै। हमरा ई ड्रेसो ने पसन्द पड़ैया। यौ कतऽ हम जेबै? तऽ ठीक छै, हम माय से गप करै छी, बता लै छी माँ। हाँ कर। गोर लगै छी माँ। माय अहाँके कोन चीज कमी यऽ? हम अहाँके सेवा करब, खाना बना कऽ खिलायब, कपड़ा धो देब अहाँके। अहाँके बाल सब ठीक कऽ देब, बिंदिया लगा देब। आब की कमी यऽ माय? अहाँ अपना बेटासँ हमरा बियाह कऽ दिअ ने। आय हम तऽ तैयारे छी। रे हँ एकरा हम आइ नेने जाइ छियै, ताबत 2 दिन राखबै, बुझलिही? हँ हँ। तोहाँ ताबत लोक सब सब बुझही। हँ। कहतै ने सब कोइ क्या ले। हँ। तब क्या ले। एते अरे कते नीक आदमी में आ गेल। हमर माय छी। आब ककरो घर लए आनली तऽ कनि बात आब बुझल हम लोक पड़तै ने। सबके कहना आबै छी। हँ पूछी लोक सबके कहना आबी। हम ताबत 2 दिना मात्रे राखबो, 2 दिना लोकके नहि पसन्द हेतौ तऽ हम छोड़ि देबौ, नहि करबौ। ले चल। अहाँ पटिया लेब। एते एते। माय चलू। आगे की भेलो गे? हाँ की भेलो? कनिया कतऽ छै? कनिया कतऽ भेलो? उठा दही ने। उठा दे ना। अरे कनिया तो भोरे उठलियो गेलियो ना घर। हाँ। सब बक्सा पेटी खुगले छौ ताला, सब सामान लए के भागि गेलो। हमर चूड़ लए के भागि गेलो, कान में के बाली रहो सोना के से लए के भागि गेलो, तोहर गौर में के चेन जितना रहे सोना के हमरा राखे ला। हाँ। सब पार भए गेलो। के लाग गेलै से? कनिया लए के भोरे भागि गेलो। भोरे भागि गेलो? हम उठलियै जाइ छियै, कहलियै कनिया के उठा देबै अंगना घर बोरतै। कनिया तऽ टाप। लोग बुझि सुझि कऽ करै छै, देखल बुझल सुनल एही खातिर करै छै। पेपर नहि पढ़ै छली, पढ़ल कहै छलियौ जे पढ़, आइ पेपर पढ़ती। आइ काल्हि छौड़ी सब कए लै छै ठकि फुसि कऽ, छौड़ा सबके लए लै छै, लुटि कऽ भागि जाइ छै। ठीके कहली माय गे। अच्छा लए गेलै तऽ हमर कपारो लए गेलै। एहिना केना नाश होइ छै लोक? आ से तऽ अछि। एहिना मने हीन नाश भए गेलै, लोक गरीब भए गेल यऽ। अखनी आइ एलै, लए लेलकै, चलि गेलै। हैं कते दिना खेतै? तोरा फुसिया लेलको। आइ जे पढ़ल लिखल रहती आ पेपर पढ़ती तऽ ई दशा हेतियै घरमे? आइ लैती तू ओकरा? लोक बुझल गमल जीन बुझि कऽ चीन बुझि कऽ केलक, सोचि विचारि कऽ केलक आइ काल्हि लड़की। एको रत्ती ममत्व ने लगलै ओहि छोड़ी के माय गे। एहि खातिर ने कहै छै 10 गोरा जेबै देखै लए, छक्का देबै, तिलक देबै, बरियाती जेबै आ जा बाजा लए कऽ जेबै। हँ। आइ जे चोरा कऽ भागतै तऽ ओकरा दुआरि पर जेतै। आइ हम छोड़ी के चिन्है छियै जे हम कतऽ जेबै, तोरे फंसा देतौ। घरो के ने नाम कहै छलैया। आब कतऽ ओकरा ताकबी, कोनो बात के थाहे नहि छै। आ बियाह कते करै लए कते धरफड़ छलै छोड़ी के। बियाह नहि करै लए आयल रहो तोरा घर में, जे देखलकौ ने ठकै लए आयल रहो, लुटै लए। माय गे कमा लेबै ओते पैसा, छोड़ दे टेंशन फिकिर आ नहि कर। फेर एहन काम नहि करिहे। मैं कान पकड़े छौ, फुटफाट पर हर लड़की नहि करबै। आजा बजा बजा के करिते तखन ओकरा दुआरि पर जैती जे संपत्ति लए कऽ सबटा भागल छी। कपार फूटि गेलै। हम हमरो घर गाना लए के भागि गेलै। एकर हाथ महके रहे, घेच महके रहे। माय गे अगे बितला बात के छोड़ दे आब, नहीं तऽ बड़े न हमर खराब भए जेतौ। केहन गैटा के चिलन रहियै, जोगन रहियै। कहिया तोरा देखबै माय गे दरवाजा के? आब तो ही फंसि जेबी, कहते इएह रेवार न पुरैया, तोरे हथकड़ी लगा देतौ छौड़ी। की करबै तऽ? छोड़ दे, संतोष करी। एहन काम सब बाबू नहि करिहे दुनिया में। नहि करबै आब। कतौ जाइ छी, एकटा कोनो भेटै छौ लए आनै छी। आब ककरा कहबै? कहते तोहर बेटा लाबलकौ कथी लए, तोही फंसि जेबी। आब ककरा कहऽ जेबै? बेकार क्या बेकार क्या ले। कोन कहाँ धुथेर भी छोड़ी से आबै छै ने, शुद्ध देखै छै तब क्या लै छै न माय। शुद्ध आदमी के कोइ ठकि लै छै। कनि कलयुग में कनि कल छपन रहना छै कि देखैमे केहन सुन्दर छलै छौड़ी। किया ने गेलियै बजर खसोनिया छोड़ी के, कतऽ जे पकड़ा जेतै दाँत तोड़ि देतै। रे आब नहि जो ने ताकले, तोरे फंसा देतौ। कतौ हमरा मारल पीटल बलात्कार केलौ। नहि जाय चौके तलिक रहबै। तोरा फंसा देतौ। आब नहि जो, जे भेलै से भए गेल। आब एहन काम नहि करिहे, कोनो टेंशन नहि लए आनिहे।